हाँ समझी। हाँ समझिनी। कहलियनि कि बेटा पुतहु लग रहै छी तऽ कथी लए फोन कऽ दै छथिन आँय? अरे की करू समझिनी, अहाँ से बात करै लए बेचैन भेल रहै छी हम तऽ। देखियौ, अरे हम जखने फुर्सतमे हेबै ने तऽ अहाँके 3 बेर हम मिस कॉल मारबै तऽ बुझबै कि हम गाछीमे आबि गेल छी। आँय, आ यहाँ जे कऽ दै छियै फोन, हमरा बेटा पुतहु देख लै है आ हमरा बेशर्मी बेशर्मी कहैत रहै है, बुझली? ओ से बात है समझिनी। हाँ, आ तऽ जानै छियै कि हम कते यहाँ से प्यार करै छी आ यहाँ हमरा से प्यार करै छी। अहाँ तऽ जानते छियै हमहूँ कते अहाँ से प्यार करै छी। तऽ हम ई नहि चाहै छी कि अपना दुनू आदमीके प्रेम कहानीमे दाग लागि जाय, बुझली कि नहि? अच्छा, हाँ। भेलै से भेलै समझिनी। आँय? आबै छी अहाँ से मिलै लए। ठीक है, आबू ने, आबू ने घरे। हाँ, हाँ। घरे आबै छियै। अच्छा ठीक है। ठीक छै, ठीक। ठीक है, आबू आबू, घर आबि गेलै, राखू फोन। ठीक छै समझिनी। माय, आ कहाँ हाँ। एते देर लगा देलखिन? हाँ कनिया, एते देर कहाँ लगा देलखिन? जरना काटे में थकले में टाइम लगै है ना। आय बांस के फाड़लियै हन आ तब जाकर जे देलियै हन। इतने जरना में एते देर लग गेल आय? बे देखियौ, तारे हम सब काम कर लिए, खाना बनेलिए, बर्तन मजलिए, घर अंगना बहारलिए, कपड़ा खींचलिए। माय तनी मोबाइल देथिन। देखियौ, बाद में जे से जे है ना कनी टाइम लागि जाइ है। हाँ। निकास बारी सेहो कहले केलियै। कि माय जे मोबाइल देथिन कनी बेटा के फोन करबन। बे देखियौ, एहिमे बैलेंस नहीं है, बुझली? अच्छा देखते ना फोन करके तो यो ना। आ हा हा, एहिमे बैलेंस हेबे नहि तऽ कथी लए यहाँ बात करबै? आय मिस कॉल जो करनै छै। नहीं है ना। दीदी भरा लू ना, 10 रुपया ले लू ना। तऽ दियौ एहिमे दै छै। तऽ सिर्फ उधर से करै है, हम सब उठा लै छियै, रिसीव कऽ लै छियै बस। तो दियो ना इधर मम्मी। से करे वाला नहीं है। सुनथिन ना, दे देथिन ना, 10 रुपया भरा ले है। बुझियौ तऽ 10 रुपया कतऽ से भरा दे? इसको चौक पर जा पड़त। तो की भेलै? नहि दै छै बौआ सबके भरा के लते देतै तऽ। आय धिया पुता के कहै छियै। जिद नहि ने करू, एक बेर कोइ जे बात किया नहि बुझै छियै? आय देतै मोबाइल। हाँ। कहले ने कनिया, देखियौ ने अपने अपने चाल में अपने फंसतै। जरूर ओकरा होतै पीछा ना। नहीं, पीछा नहीं ना छोड़बै। ओमे जरूर खैर, कोई होतै बात ना, नहीं, बात करो चलू। पाइ रहितै तऽ हम दैए दिती। खाना पीना कथी बनैथिन? आ की बनेबै रे? तरकारी आलू कोबी के बना लू आ सोहारी बना लियौ, भऽ गेलै। आर कथी बनेतै? चल आँय? खाना उना बना चल दै छी। चल जा। जा थोचिया सब हमेशा रहे पिछाड़ी धेने की बतियाई है, की अथी करै है। आँय, एकरा जमाना में नहीं छलै प्यार मोहब्बत। हे, कनी बतिया कऽ देखै छियै। हेलो। हेलो। हाँ समधी, नमस्कार। नमस्कार समझिनी। एको दिन अहाँ नहि अबै छी दुआरि पर है? कहलहुँ ने आबि गेलहुँ अहाँ चौके पर, चौक पर छी बैसल। चौक पर आयल छियै? हाँ। तऽ आब तू ने टघरि कऽ गंगना मे। आबै तऽ छी, कनि अहाँ दुआरे रसगुल्ला लऽ लै छी। आ आबू ने, रसगुल्ला लइए लिअ आ यहाँ खातिर हम दूध के चाय जरा कऽ बनेलियै हन, आबू ने। आबै छी। तखनी से सोनगर महकि रहलै हन चाय, अहींके बटिया जोड़ि रहली हन, आबू ने। माय। आबै छी। आ हाँ कनिया, की कहले कि जे हर दिन है सब्जी में कथी दिए? देखियौ रे, तऽ उधारी वाला दुकान में जाउ ना आ ओतऽ से लऽ लू ना 50 ग्राम हरदी। आय, इहो बात हमरा कहै लए अबै छी का? आय, सब्जी हम ही कऽ दियै। दीदी रुकथिन। की हम जोड़िए सब की हम सब जेबै, कनिया मुनिया जेबै दुकान पर लाबे ला। रे अहाँ बूढ़ ना। पुरान छै तऽ ला के ना देबै? आ उ कहाँ गेलै बुढ़बा हमर, कहाँ गेलै? अहाँके बुढ़बा कहाँ है? परदेश है बुढ़ा। बुझियौ, सिमरिया से अखन तऽ गेलै हन।